छलै त गैस में बनबै छलै। भौजी ये हां बौआ बैसू ना, कथी भेलै? अरे लॉकडाउन में आगे बड़ा फैशन बढ़ि गेल, लोक साड़ी कपड़ा पहिरैया, अहाँ तऽ एकदम जे छै जे बुझाइ छै कुमारे जकाँ। बाहर निकलै छी तऽ साड़ी पहिर लै छी आ घर में रहै छी तऽ हमरा ई ठीक लगी कि ई जे हाँ बड नीक लगैया, एकदम कुमारे लगै छी। फेर से बियाह करऽ के इरादा है की? बियाह करबै नहि देखू, हमरा अपना भौजी से मजाक करे के नहि मन लगैया। अहाँ से जे मजाक करै छी तऽ हम बुझै छी हमर भौजी सचमुच अहीं हमर भौजी बुझाइ छी। आ सही में अहाँ जे कुमार रहिती ने तऽ हम इम्हर उम्हर नहि देखते तुरंत बियाह कऽ लेब। हाँ रे कथी के कमी हमरा में भौजी? सुनू ना, कमिए कमी सुनू ना कथी? लेकिन अहाँ ई समीसर बात पहिरने बड़ा सुंदर लगै छी। सुंदर लागते तेला तऽ पहन लिए। हाँ तऽ की भैया के छोड़ के जाय के विचार है? अब हम पागल छियै, मजाक एगो हद तक होय कि उनको मजाक केलकै, अभी पानी झोंक देबै। देखी तो पानी झोंकै के ना बात करी, मजाक मजाक तक होएगी। तऽ मजाक तऽ दियरे भाउज के मजाक होय है ना, दोसर थोड़े हम दुनिया के जाइ छी कहला मजाक। देखू तऽ पैर कते गोर है, हैं? तऽ अहीं सन कारी रहतै, कारी कठाउस पूरा कारी खटाउस छियै। हमरा सन के बर के लागे लोग तपस्या करे। अहाँ के ऑफर दै छी, ऑफर नहीं अहाँ के बियाह भर। सुनू, अहाँ अपना बहिन के बजा कऽ लाउ, अहाँ के बहिन से बियाह कऽ लेबै। तऽ कहलकै से हमर बहिन अहीं सन आदमी से बियाह कर दे, ओकरा तऽ जेंटलमैन आदमी खोजा गेल है। तो जेंटलमैन खोजा गेल। सुनू ना, अहाँ के जे देखै छी कि ना उठि कऽ ठाढ़ होउ न, बैठले रहै छी। भगवान कथी भेलै? हाँ ठीक से ठाढ़ होता, ये गजब लगता हमरा अहाँ के जोड़ियो लगैया। खाली मजाक एगो हद तक होय है कि मन में सीमा होय एगो मजाक के, अहाँ तऽ पूरा सीमे पार कर पीट लगा। रे भौजी छी त हम दुनिया से मजाक करऽ जाइ छी। कतऽ जाइ छी अहाँ भौजी? कोन चलै छियै? नहि खेत तामै छियै, नहि देखै छी खेत एतऽ। भौजी के बोली एहिना रहै छै। कतऽ जाइ छियै पानी लऽ कऽ एलियै गप करऽ ला, दुनू दियर भग बतियाब सोतियाब। आब टाइम पास नहि होइए, लॉकडाउन बैसल बैसल तते लॉकडाउन लॉकडाउन करै है। टॉयलेट जाइ छी। टॉयलेट? हाँ हमहूँ चलू। अहाँ पागल छी कि कथी छै? कहली तऽ मजाक एगो सीमा होय, आ सीमा पार के टॉयलेट जेबै हमरा जोरे? तऽ मजाके भेलै ना, थोड़बे चलि जेतै। हमर अपन देवर एते मजाके नहि करे, अहाँ टोला पड़ोसा के देवर के मजाक करै छी एते कहू। तऽ की टोला पड़ोसा के भैयो के हम अहाँ से कतेक जे चीज अपना जकाँ व्यवहार करै छी कि नहि करै छी से कहू। केहन मसरवा टाटी वाला टुनकी वाला कहीं का, हमर अपन देवर एते मजाके नहि करी, ई बजर खसू हमरा जरे आबे मजाक करेला तो ओकरा हम देखेबे करबै। ये बाबा हाँ कहली हम अबै छी टॉयलेट से, अहाँ रुको। ए चाय ताय बना, चाय बना। ये चाय बनाउ न, हाँ हाथ के तऽ मधुर सन के चाय रही बोलती। अहाँ के माय के हाथ के मधुर सन नहीं तीत लगी की? ई ओ पत्ती बेसी दऽ दी है। हमहूँ बेसी दै छी। जाउ न टॉयलेट जाइ छी। या देखबै कथी करबै हम टॉयलेट में से। जाउ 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 जाउ, हम बैठै छी, आउ जल्दी। चलो राखे त मोन तऽ करिए। बड़ा भारी खोरबारिन है यो। एकटा लऽ दऽ कऽ भौजी है टोल में अबै छी मजाक करला तऽ एकरा गुमाने टेढ़ भऽ जाइ। लेकिन तैयो हम छोड़बै कऽ रे, होली आबऽ दही न, कतबो जे अपना भरि सती बनबे जे हम एहन रंग नहि लगबै छी तऽ दऽ कऽ झोंकि देबो, पता चलतौ। की करियै अब अंदर जेबै तऽ गेट ढक ढक आबऽ लगतै, हमरा बढ़िया से टॉयलेटो नहीं होतै, हमरा पता है ना। पहले ई कुत्ता के घर से भगबै छी, ओकर सबक सिखबै छी, ताहिके बाद मोन से टॉयलेट जेबै। कुत्ता ले रह ई जते टॉयलेट सजे औतै तऽ चाय बनेतै अगबे दूध में। जहिया जहिया अबै छै तहिया तहिया बढ़िया से। बौआ हाँ बैसू ना बैसू ना बैसू ना, नहीं जा बैसू। कथी भन बनाइ छलियै? नहीं कुछो, देखियौ टाइम पास नहीं होइए, बैसल बैसल बोर भऽ जाइ छी। हम कहली चाय बना दै छी, दूध चढ़ा देलियै अथी चूल्ही में, आब अखन होतै तब। हाँ ठीक है, आँच कम कऽ देलियै। नीक केलियै। हमरा तऽ मतलब कि अहाँ के व्यवहार बड नीक लगैया। आइ बौआ अहाँ नहि नहाइ छी? कते दिन से नहि नहेने छी? नहीं नहाइ छी, सब दिन नहाइ छी, सेंट छीटै छी, देखै छियै देह पूरा सफा है। कहाँ है सफा? देखिए पीठ में, देखिए पीठ में देखिए कारी कलर है। देखा दियो ना, देखा कहाँ मर तेल का तो बुझाए है। ये आ हमरा से मजाक करबे, हमरा के छुबो नहीं करिए, जाओ हमरा से नहीं बात। कैला नहीं छुबे, लू देख। हां तो देखिए, देख खा त लू देख लू। देखै है कतौ देखो ना नहि। हम मैल मैल निकाल दै छियै जा नहीं है मैल यौ हमरा नहीं, लगे हम मैल है कहै नहीं, छलियै ना। एकदम साफ है तऽ कहै छलियै ने जे मैल न है हाँ हाँ हम कहली कारी कारी अहाँ कारी छी ना कौआ सन ताहि लए अहाँके देहो कारी है हाँ हाँ। से नहीं है देखियो रौदा रौदा लगै कि ना हाँ, कथी भेलै नहीं कुछ कथी हेतै अहाँ तऽ बड़ बलवार आदमी छी अहाँके गमाइ डरो भऽ गेलै कथी भेलै कुछो होय है नहीं हम अहाँ कहै छी हम बड़ बढ़िया छी हम बड़का मर्दवा छी मर्दवा के कौन कुछो भेल ये हमरा हन मर्दवा कतऽ भेटत से हेतौ अहाँके कुछो नहीं होय है आ बौआ हाँ। आर कहू ने केना केना है बियाह कहिया कर बड बढ़िया अभी बहुत अहाँके बहुत उकताइ छी बढ़िया अहाँ। जी आँय? बहुत बढ़िया पिट्ठी कुरिया पिट्ठी कुरियाई है हाँ कमाई गे बेचारा कहू ना आर हाल खबर केना है आप कहू ना बड बढ़िया है जहिया आब देहा से अहाँ सब बातचीत करबै टॉयलेट नहीं जेबै टॉयलेट? टॉयलेट में बैठ के बात करती है चलो ना केहन बात करै छी लोक सुनतै तऽ कथी कहत तो ओही न कहै छली तखुन त आँय नीक से रहू ना मर्दबा जे क्या नीक मर्दबा जे क्या होतै कि होतै हाँ तब केना कहियै कुट कुट कटैयै केना कहियै जे कुड़िया यऽ कोन रोग भऽ गेल कि जाने गेलियै कथी बन बनाइ छी नहि कुछो कहले कि अहाँके देवाल तते निमन है ना देह में बुझा गर्मी से घमौरी उमौरी भऽ गेलै से पिट्ठी कुड़ियाइया ये यहू के घमौरी होय है आँय अभी देखलियै तऽ नहि छलै घमौरी नहि छलैया अहाँ ई कोन डांस है यौ हमरो सिखा दे ना यौ अहाँ ई साबुन तोड़ वाला डांस है यौ नहि ये ई घमौरी भऽ जाइ की कहू भौजी लाजो होइत रहैया अखन घमौरी तऽ पाउडर लगाउ ना के भए गेल के भए मिर्गी चलल ये बुआ ये नाक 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 दो के भए गेल मिर्गी चलल हे के चुप भए ना गेल मिर्गी नहि आयल है एलर्जी भऽ जाइ हमरा की तऽ एहन कोन एलर्जी है यौ गे माय गे केना करे एकर से बियाह नहीं होतै कोनो लड़की बियाह नहीं करतै मिर्गी वाला से नहि हमरा बुझाइया जे बाँस ढोबै छलियै ने हाँ तऽ ओहिठाम हमरा बुझाइ जे करची उर्ची से खोचा गेलै से बड़ कुड़िया खोचा गेलै हाँ ए मैं गई, यो बाबा मैं गई, ये पीठी कुड़िया नहीं है भौजी है अब कथी से कुड़ियाओ रोड से कुड़ियाओ हाँ कुड़ियाओ कुड़ियाओ कोदार से कुड़िया मैं गई आ ना छोड़ देते हो दादा मैं गई। मैं गई। हाय हाय आय मैं गई, हमरा हमरा बुझाइया कोनो बीमारी लागि गेल हमरा अपना जे अंसार मजाक करै छली सीमा के बाहर तऽ बड़ा नीक आ हम कवछुआ कनका लगा देली बीमारी भऽ गेल चल बड़ कनका कबछुआ लगा देलियै हाँ एते बड़का पत्ता लगा देलियै केहन आदमी छियै अहाँ कबछुआ लगा देलियै हमरा कबछुआ से रोग लै से से नहि अहाँ बुझै छियै अहाँ जे रोग वाला बीमारी वाला मजाक करैत रहै छी हमरा जोरे दिमाग पागल कऽ दै छी से बीमारी वाला कर देता धर खाने ओकरा कबछुआ लगा देते हैं नहि ओ बाबा अखनी अब देबै तऽ कथी हेतै बाबा बड़ा मजा अभी अभी मैं गए ओ बाबा ओ बाबा मैं गए मैं गए। मैं गई चल मिला लड़का गए से घर में नहीं हो गए मजाक करे टॉयलेट में जाइ छी चलू ना टॉयलेट में दुनू गोरा बतियाब जेना कि हमर दियादनी रहती तऽ तो मजाक कर छी तऽ कहती नहीं हमरा पसंद हवे ये एना एना करते है कहते छी सीमा के बाहर मजाक नहीं करू तऽ अहाँ सीमा के बाहर अंदर सब कऽ लै छी तऽ तऽ अहाँके करती अहाँ घरे नहीं अबती हम हम कैला कहती आप उधर नहीं सकै छी ओ बाबा बाबा ओ बाबा ओ मैं गई गे गे तू केहन आदमी राक्षस नहीं छै गे राक्षस नहीं छै तू एक नंबर के तू भौजाई नहीं छै रुका बताई कथी के कहै छी बताई तू कथी के कहै छी ओहन मजाक करै तऽ बड़ नीक तोरा हँ। मुंह में बदर खसको हाथ में जे हाथ गेलै ते हाथ में गाली लागि जेतौ से बुझ क्या हे गाली नहीं पर कथी ले मुंह फाड़ देब देखबै तो टोनकी बाल मार चप्पल से मुंह हम फुला देबौ से बुझि ले क्या तू कथी बुझै छी गा ए गाली नहीं ठीक पारू ठीक कुरिया ना क्या भाई सुनी ना ए गाली नहीं ओ पारू बाबा क्या भाई हमर अथी पूजा घर पूजा घर देखो गाली नहीं पारू हमरा ना दवाई है आई के ए दवाई है दवाई कर हाँ। बाबा हो गए रुक। तो बदर कर तो मुंह की चढ़ी नहीं अपना आपके कथी आई के दवाई है गोबर ओ लाओ बाबा भाई, गोबर गोबर ये ये गोबर भाई ले छी सुनो ना नहीं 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 भाई ये ये सुनो ना ओ बाबा मैं ये ये रुको रे ये रुको रुको ना ये लडुआ बौआ त अहिले मजा कर न आई मजा करे त एगो सीमा के अंदर में रह के करे है कि जखन तखन देबै ता अभी हे फूलो से मजाक करेला। आ अब कब चने लगा देली त आ।